My my. हाँ, कथी भेलो? परसू जानी बेटा ढौआ पठैलक। हाँ, पठेलकै हँ तऽ कथी कहै छी? अहाँ कहने रही जे आब जे ढौआ पठतू तऽ तोरा किछु गहना बना देबौ। देख, हमरा मूड खराब नहि कर तू। कथी के गहना बनतौ? जो नीकसँ खाना बना कऽ हमरा ला। आइ मटर पनीरमे कनिके मिरचाइ दिए आ नीकसँ खाना बना कऽ हमरा ला खाइ लए। राति कऽ कहबो गे बौआ कनि सेवा कर तऽ नहि हेतौ। आ एकरा गहना के झाव चढ़ले हँ, गहना के। जो घर जो खाना बना कऽ। आइये माय। हाँ। बिना खैनही अहाँ एते नीक छी? हम नीक छी चाहे खराब छी, तोरा हम जे कहबो से तोरा मानऽ पड़तौ। रहे के छौ कि नहीं घर में तोरा? रहे के है तऽ अहीं ने हमर गहना लेली। हमरा कहली कनिया बेटा कमाए तऽ बना देबो। बाद में बना देबो, जो काम करबो। परसू एतऽ 2 लाख रुपया भेजैलक, हमरा नहीं मालूम है। 2 लाख रुपया जे हमरा पठा देलकै हँ से ओहिना पठा देलकै हँ? पढ़ेलियै लिखेलियै, बड़का आदमी बनेलियै, एतेटा के सम्पत्ति जे अड़े देलियै कोठा जकाँ, से कहिया लए केकरा लए? आ ई पैसा के खोज करैया हमरा से। बेटा ने कहलक जे 2 लाख रुपया भेजा देलियै, माय से मांगि लेब, तब ने हम मंगलियै। अपना मन से तऽ नहि मंगै छी। तोरा मन में बेसी बदमाशी भऽ गेलौ हँ, बुझली ना? ई घर के महारानी बने के कोशिश तू करबो न कर। तू जा खाना बना के जो, चल। ए, हमरा हुकुम दैया 2 लाख के। नौकरानी में तऽ गिनतिये नहि रखबा, तोरा महारानी बनबै छी। केहन के घर में बियाह भेल से नीक से कलो न चली। देखी त बाप रे, पानी तऽ भरे छी लेकिन खाइ ला कुछ हेबे न करे। राइतो में न तकारी लेल की कथी करबी कि जाने के दी। राइतो में हम भूखले रहली। एगो जे हमर भाई भौजाई है, हमर भौजाई के कते सुख है, झरना में निहाय है, मोटर उटर सब लागल है। एगो हमरा जे ई कल के पानी भरै छी कि जाने के लिए हमर मतारी के कथी रही लिखल जे एहन गरीबा के घर में बियाह कऽ के धऽ देलक। जाइ छी बुढ़िया के फोन करे। एगो जे है घूमे गेली से ओनही है, अभी तक ले न लिया। घर द्वार पर तो कोनो सुरते न रहे छै कि जाने गेली। राइतो भूखले रह गेली। एकरो अति चिंता फिकिर है ओकरा कि कथी खैलकी नहीं खैलकी, से खाली घुमंतरा चाही। पितलहरती तऽ छोड़ि देबै आ चलि जेबै नैहरा, लैत रहती तब। मतारी के फोन करै छी आ कहै छी सभे बात, कथी देख के एहन गरीब हमें हमरा बियाह कऽ देलक। गिरथान बजैया आइ काल्हि तऽ 4 थारी खाइया बजै। फोन के ए, बेटी के फोन आयल हँ। हेलो। हाँ बौआ, केना छै? नहीं निमन छी जो। कथी भेलो गे बेटी? कथी भेलो? केहन बिल्टोवा घर में गरीबा घर में बियाह कर देले। एक साँझ खाइ छी, एक साँझ भूखले रहै छी। गे बौआ गे, तू केहन बात कहि देला, हमर तऽ छाती फाटि गेलो गे। गे बौआ। कथी? भाई 2 लाख रुपया पठेलको हँ, ओहिमे से हम 2 रुपया खर्च नहि करलियो हँ। आ तू दुनू गोटे आ। हाँ ठीक होले, अभी अबै छियौ। हाँ ठीक छौ, राख। छौड़ी अबै छै, की करू नहि करू, बेटीके माया तऽ माये जनै छै ने। छोड़ दै छी, बजर खसुआ के रहती अकेले। जाइ छी हम नैहरा कोरही बात अहाँके। चलि एली घूम के, हो बाली करै छी। कहाँ जाइ छी? कतऽ जाइ छी? जाइ छी नैहरा। हे। हे, कथी है? न रात नैहरा में कथी करै जाइ? न रात में खाए ला रह कुछो न, अभी भुखले रहू सब दिन एहि घर में। कहलिए जोगाड़ है, केना टेंशन लै छी? सब दिन जोगाड़े कर छी, हम जाइ छी नैहरा। भऽ गेलै, ओकरा के कहलिए कर्जा देला कुछ। न, कर्जे लऽ लऽ के चाटू ने सभे दिना, कमाई नामे तब न देबै, विदेश जाउ तब ने ओकरा देबै। हम ना जान छी से, हम जाइ छी नैहरा। तो हम जाइ छी। कहाँ जाइ छी? हमहूँ जाय। कथी हमर भाई बाप रहे लगी कमाई हबे? अहाँके भाई हमर सार है तऽ हमरा लग ने कैला से हम जाइ छी, रहू अहाँ आइयो। हमहूँ जाय। अहाँके हम अपना माय के माय कहै छी, अहाँके माय के माय जी कहै छी। बेसी पॉलिश न लगाओ, कहि देली, कमाई नामे न होई है। फेर तऽ कथी कहै छी, मरि जाब हम। लगाओ के बारी, चल। चल रहब। सब दिन कर्जे काटि काटि के खैती कहाँ दुनी। चकटो टेकटो ना। हाँ। कथी कहै छी? अन्न के भरोसे पर रहती, सब दिन चल। कर्जा काटि के खैती। चलू चलू। सुनू, जाइ छी तऽ बड़ बढ़िआँ, लेकिन हमर भौजी से कुछो न मांगब। हाँ। अहाँके जे चीज के जरूरत पड़त न, हमरा कहब कि हम माय से मंगबै। होती हमरा एगो जैकेट किनबा देब। हाँ हाँ, किनबा देब, चल चल। है गाँव में चलि एली, आब चुप होते न बोलू। हे, कथी कहू, 1 साल के मांस खेला भऽ गेल, मांस खिबा देब। मांस खिबा देब? हाँ। रे मसरुआ, तोरा अपना घरे जाके हम खिया देबो। कथी कथी माई सब? उहे मंगवा देब आ खिया देब। हे भूखले रहै छी। भूखले रहै छी, जेना इहे भूखले रहै छी, हम रहै छी से। हे इम्हर आ बता। कथी भेल अहाँके? फेर पनीर तऽ बनबै छी। पनीर तनीर बनतै, हमर बेटी आबि रहल अछि, ओकरा कोबी के तरुआ बैगन के तरुआ बड नीक लागै छै, नीक से भेराइटी वाला खाना बना के राख। अभी पनीर खा लेते, रात में तरुआ खाती तऽ नहीं होते। तोहर कहले कि हमर कहले? तू महारानी छी कि हम महारानी छी? ई एकरा चोरा पड़तै, आइ काल्हि बेसी एकर मन चढ़लै हँ। चलि एलियै माय के हाथ। माय ये बौआ एलै, आ, खुश रह, खुश रह। चल, केना छी? ठीक छी ने? चल घर चल। बैस बौआ, बैस, एतऽ बैस, बैसू। हाँ कह, आब केना छै हाल खबर सब कहि जाइ जो। कथी कहियौ, केहन जोरे बियाह करा देले छै से एक साँझ खाइ छी, एक साँझ भुखले रहै छी, राइतो भुखले रहलियो। चुप चुप चुप, अखने मौगी सुनतो तऽ हरदम हमरा पैर तर देत। तू चिंता कथी लए करै छै? एते धन सम्पत्ति ककरा लए छै? तोहर ई दुख हम 10 दिन में मिटा देबो। खो पी ऐश आराम कर, अहूँ चिंता फिकिर नहि करू, शांत से रहू। कथी हे माय, कथी कहो? हाँ। देखै छी जाड़ लगै छै आ एको गो स्वेटर नहि है आ हमरा कहलकै ये कथी कहू, हम कहै छी माय लगे हम जाइ छी, हम कहली हमहूँ चलब, हे एगो कीन दियौ। हाँ गे बौआ, तोरा स्वेटर नहि छौ? देखै छी ने, स्वेटर तो पहन के नहीं दियो। तोरा हम 4टा स्वेटर कीन देबो, चुपचाप रह, अखन बाज नहि, भौजाई के सामने चुप रह ना। एगो हमरो कीन देब। अहूँ के कीन देब 3टा, चुप रहू अखन, चुपचाप रहू ना, सुनते तऽ मौगी हमरा मारि देत। हो। हाँ गे। हाँ माय। केना छी भौजी? ठीक छी, अहाँ केना छी? हमहूँ ठीक छी। होती बैसू। कहलियै अहाँ कनि नीक जकाँ से कॉफी हमरा मे बेसी दऽ कऽ बनेने आब, हमरा कनि कंठ दुखाइए। जा अगबे दूध के बना कऽ लाबऽ ने, जा ने, सब चीज तोरा कहऽ पड़ै छै। सुनू ने, एगो बात कहै छी। कथी? माय के कहियो ने खसी के मांस आनि देते, पर के के खैने छी, हे कहियो ने हे। हमहूँ ने कहै छी, एके बेर केना कही? बड़ा खाय के मन पड़े, साँचे कहै छी। मंगा देती माय, रुको ने, कहै छी माय। हाँ बौआ। देखी ने कथी कहै हौ। कथी कहै छै? कहै छी 1 साल के भऽ गेल मांस खेला, खसी के मंगा देला। 1 साल से तू सब मांस नहीं खेली है गे? तरकारी पाफा दे तो मांस। नहीं बाज ना, चुप रह ना। सुन, हम मेहमान के पैसा दै छी बुझले, 2 किलो खसी के मांस लऽ के एतै कीन कऽ, आ कहिए मौगी के जे हम कीन कऽ लिए, हमर नाम नहीं कहिए, चाय नाश्ता खा ले तब चलि जो। होते। चुपचाप खुश। हमरा बेटी जमाए कोन कमी अछि? कोनो कमी अछि हमरा कोनो पैसाके? 2 लाख रुपया एखन 2 रुपैआ खर्चा कर ले। जाओ, हाँ, चाय पहिने पी लिअ तऽ जाओ। है चाय लाबू जल्दी। लबै छी माय। कते देर लगै छै तोरा एकटा बनबैमे? कहलिया कनि बेसी के दैला तऽ तोरा हाथमे नहि फुरला। केना करै रहै छी माय, कतनो नीक कऽ दै छी तऽ अहाँके नीक नहि लगैया। तू बुझै छी खाय पिए में हमरा दिक्कत नहीं हेबाक चाही, नहीं तऽ अखने बेटा के खबर करबो। छोड़ दे ना माय, चला होते गली से भाभी पर। है हम एक चीज पियब, जो पिबिया तो जो ल जो। बौआ ये नहि नीक है। हमरा सबके चाय है आ my coffee पीया। My बिना खैली पीली ओते नीमन है, कही हम खाई नहीं दै छियै। अरे माय। हाँ गे बौआ। कते बढ़िया चाय भाभी बनल, केना तू डांट देली है? है ओकरा जे हम नहीं खिसिएबै तऽ माथ पर बैस कऽ तांडव कर देबै। ओकरा बेल लगाम घोड़ा नहीं बनबै के छै, ओकरा टाइट राखे के छै, नहीं तऽ हमर घर में राजे नहीं रहत। तोरा सबके जे हे? खाय पिए के छौ। हाँ कहू। जे कहू my. हाँ। चाय बड़ा नीक भाभी बनेली। आर ले। लेके तऽ मन हवा। हाँ। लेकिन हमरा माउस पोरके के खैनी छै, माउस लऽ के अबै छै। हाँ। आ साँझ में फेर पियाब। ठीक छै, हम पिया एक बेर कहबै तऽ ओकरा आनऽ पड़तै बना कऽ। हम अबै छी माउस लग। ठीक छै, हम बजबै छी। पिया। हँ हँ। ला, जाइ छी। देखै छी केना करै छौ। गे बौआ, एकटा बात पूछै। आ गे, तू कथी देख के ओकरा घर में हमरा बियाह करा देलो ओते गरीब के घर में? गे, घर देख कऽ नहि हम बियाह करलियौ, हमरा बड़ बड़ा चिकन लगलै। हाँ, आ भूखे पेट जे रखी छु से। ई सब बात कथी लए बजै छै मोगी? कोनो माय सुनि ले तऽ ओहो इज्जत घरमे नहि रहतै। भुक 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 नहि कर ने, शान्त से रह, नहि तऽ खो पी आराम कर। गे माय। हाँ बौआ, कह। आब हम ना जब ओहि घरे, हम आब अहिए रहबौ। तऽ रह ने, तोरा के मना करै छौ? तोरा कहै छियौ हम, जो रह। ओकरा घर में के जती आ कथू ना है। तू कते बढ़िया घर द्वार बना लेले छी, देखी त। चल, घर देखा दै छी, चल। लगेलिए हँ केबाड़ी तेबाड़ी सब लगा देलिए, आब कथी के कमी छै? ई खाय वाला टेबुल छौ। हमरा नीचा में बैस के खाना ताना खायल नहीं होइए, हम टेबुले पर बैस के खाइत रहै छियौ। ई भेलो भनसाघर आ ई भेलो फ्रिज, बुझली? देखी। आइ my. हाँ। कथी देखी, सब भाव बोलै छै। छियै एहिमे? एहिमे हम पनीर धेने रहै छियौ, हरियर तरकारी सब, फल फूल सब, दूध दही सब भरने रहै छी। हमरा पनीर बिना खाना नहि खुआइए, बुझली? आ देखी, खाना ताना अपन बनेलक अपन, एहिमे अचार तचार सब सबटा छै, वा हाथ पैर धोए वाला छै। आ देखाबै छियौ ई घर, ई घर छियौ भौजाइ के। आइ के my. हाँ बौआ। अते बढ़िया रूम हो भाभी के? हाँ। ओ बाल, कहिया एते बढ़िया बना लेली गे? आ बना देलियै, पुतहु छियै, ओते तऽ करऽ पड़तै ने। बड़ बढ़िया हो गे माय। ई दराज कहिया किन लेली गे? इएह भेलै हँ हफ्ता 10 दिन। ओ बाली गे मतारी, बड बढ़िया हो गे माय। नीक लगलो? हाँ, बेडो सब कते बढ़िया हो। चल, उ घर देखा दै छियौ आरो आ। गे माय, एगो बात कहियो? हाँ, कह ना। हम आइ राति में ई घर में सुतबौ। सुती हन, तोरा जतऽ मन करतौ ततऽ सुत, तोहर घर छौ, सुतबे ने तू। हम चल, दोसर घर देखबै छियौ आ। होतै। बड़ बढ़िया हो गे माय सब ई चीज। ई भऽ गेलो लैट्रिन बाथरूम सब, मुँह कान धोइ तोइ वाला छै। ई पानि गरम करे वाला, देखिया। आँय? हमरा ठंडा में पानि गरम चाही। पानि गरम करे वाला रखने छियै, तऽ एहिमे पानि गरम होइ छै। हाँ। चल, बैस कऽ चल। होतै।